पाहुन। हाँ। केना केना आबै के भेलै यौ? आँय? यौ की कहू साला साहेब, आयल छलियै पारी खरीदे लए। हाँ। बुझलियै, कते दाम नहि कहलकै। पहिले कहलक कि कमे में दऽ देबै, आ जब लै लए एलियै तऽ दाम बढ़ा देलकै। अरे तो। उहे नोक झोक में लेट पड़ि गेलै तऽ कहली बगले में सासुर छै, जाइ छी भेंट मुलाकात कऽ लेब सार से, सरोजनी से। ओ राति भरि रहब, सुबह फेर निकलि जायब गाड़ी की पकड़ि। कहै छी, हम तऽ भेंटो भऽ गेलहुँ अहाँके, लेकिन सरोजनी तऽ नहि यऽ। सरोजनी नहि यऽ? हाँ पाहुन, की कहै छी, घर सबके बड़ा दिक्कत होइ छै। बुझी घर सबके तोड़ा के आ देखै छियै माटि सब भरा के पूरा चारू कता से पहिले बाउंड्री दऽ देलियै। अच्छा। देखै छियै, चारू कता बाउंड्री देलियै। हाँ हाँ एतऽ देखै छियै कल मे पानि नहि दै छै। हम्म हैया देखियौ, समरसेबुल गड़ा रहल छै। ओ देखै छियै। अपने समरसेबुल छै? हाँ हाँ हाँ, अपने गड़बा रहल छियै। ओ पैसा सब कतऽ से लेलियै यौ साला साहेब? की कहै छी, एल I C मे जे पाइ भरै छलियै, हाँ हाँ ओ महीना पुरि गेलै ने सबटा। अच्छा। तऽ उएह पाइ भेटलै तऽ कहलियै किया राय छिती करियै ने से। नहीं नहीं नहीं, ठीक केलहुँ, ठीक खेनाइ केलहुँ। पिनाइ तऽ छेबे छै। हाँ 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 कोनो काज कऽ लेब तऽ काज भऽ जायत हमरा। हाँ। देख लियौ, देख लियौ, पूरा देखै छियै, पूरा माटि भरा रहल छी। ओ ये देखियौ, आ घरो दुआर नहि यऽ रहैके लिए। हम तऽ अपने देखियौ कनियाके बिदागरी कऽ कऽ अपन दऽ एलियै नहिरामे, कहलियै ओतऽ अपन घर दुआर छै तऽ सासुरमे अपन रहतै की। हाँ हाँ, से आ तऽ छै। अपने हैया एगो चौकी बिछा के आ गाछके जड़िमे कतौ रखने छी, ओतहि अपन सुतल रहै छी राति के। तऽ कहलहुँ रातिमे हम कतऽ सुतबै, ओकर व्यवस्था करबै ने कनि। आब एलियै तऽ केना नहि व्यवस्था करबै? अहाँके तऽ नहि हम अपना लग सुता सकै छी, किया तऽ गाछके जड़िमे हम अपने रहै छी, ओ सबटा उहे कहलहुँ, खाना पीना तऽ सब कुछ हम खेने ही छी, चौक पर नाश्ता पानी केने रहियै। अच्छा। खाली राति भरि के सुते के व्यवस्था हमरा करबा दिया। हाँ, हाँ, सुबह हम उठि के गाड़ी पकड़ के चलि जायब। हाँ हाँ हाँ, करबा देब, करबा देब। हाँ। देखै छियै पाहुन, हे कोबी रोपने छलियै, देखै छियै कोबी सब बचि गेलै। नहि तऽ इहो सबमे माटि चाहलियै गिरा दियै, लेकिन कहलियै कोबी यऽ अखन, कथी लए हम उपटा दियै कोबी। सुनू ने, ई सब तऽ बादो में देखबै, आँय। भिनसरो में देखबै। अभी नींद से हमरा हालत खराब है, थकान ज्यादे भऽ गेल है, कते दूर से पैदल चले चलते एलहुँ हन। कहाँ लऽ जइयै पाहुनके सुतबै लए? आँय, केकरो दूरा दरवाजा पर सुता देबै से तऽ नहि हेतै। आँय, एकेटा हमर पितिया छै झुनालाल काका, ओकरे जाइ छियै ओतऽ, किया तऽ ओ दुइए गोरा ओकरा घरे पर छै, एगो पुतहु आ दोसर ससुर। आँय, ओकरे ओतऽ लऽ जाइ। चलू पाहुन। कतऽ? हे, व्यवस्था कऽ देलियै। कऽ देलियै से, व्यवस्था? हाँ, मनमे सोचि लेलियै, चलू ओकरे दरवाजा। अच्छा ठीक छै, तऽ चलू। झुनालाल काका हमर नहि छै? अच्छा अच्छा। ओकरे दरवाजा पर अहाँके व्यवस्था। चलू ने कतौ, खाली राति भरि के व्यवस्था हमरा इएह जोगाड़ करा देखियौ, दिअ। हे इएह चौकी पर सुतल रहै छियै, देख लियौ, देखै छियै, एतै सुतै छी हम। ओ आब तऽ अहाँके आइ देब एते ठंडी। ठंडा में ओस मेता पर सुतै छियै? की कहै छी, कम्बल ओढ़ि लै छी, मुँह झाँपि लै छी। भिनसर के देखै छी तऽ बाप रे, कम्बल सब भीजल ओस से टप टप। हाँ। चलू खैर कोई बात नहीं, केनाहितो कष्ट काटू, घर बनि जेतै तऽ फेर महल में रहबे करब। या या या। की? या या या, की कहै छी, बड़ा दुख काटै छलहुँ घर लागि के, बड़ा दुख काटै छलहुँ। करकट के छेल, बरसात महीना में चुइ जाइ छल पानि सब। हैं, ताहिके चलते कहलियै कि आब ई सबके छोड़ू, आब एगो माँ बिल्डिंगे पीट लेब तऽ बढ़िआँ रहत। अच्छा साला साहब, ई सब छोड़ू, कनि जल्दी हमरा कनि सुते के व्यवस्था लगाउ, जल्दी कनि चलू। हाँ तऽ चलू ने, चलू। चलू ने। चलू चलू, अहाँके लऽ चलै छी। हाँ चलू। कनिया, कते देर लागल नेना नो पानि? बाबूजी आ गेलियै, लाउ या हियाँ पर पानी धऽ देलियै हन, पी लेथुन, प्यास उआस लगतै रातिमे तऽ एने से गेट ढक ढकाबै चलि जैथुन। चद्दर सब किया ने राखै छी? नहि स्वेटर देखै छी, आ बाबूजी- नहि किछो, खाली मेकअप पर ध्यान दै छियै आ शरीर पर ध्यान नहि दै छियै। बाबूजी, हमरा चादर ओढ़े के नहि मन करै छै कि हम जोर जन छै, चादर ओढ़बै तऽ नहि ने नीक देखब लगतै। देखब, आ किछु भऽ जा ठंडी मे तऽ की हेतै से कहू, ककरा जिम्मेवारी छै? बाबूजी, हमरा किछिए नहि हेतै, साड़ी पहिरने छियै ने, तऽ किया कुछो होतै हमरा? अहाँ ने बुझै छै नहि किछु हेतै? एते मेकअप करै छै, ककरा पर करै छै मेकअप से कहू? हमर बेटा तऽ रहै छै बाहर परदेश। आ हिनका कहे के मतलब कि मुंह में हम माटी ले पैसलिए जे आ कि दीवार लगा लिए? तऽ कपड़ा किया ने पेन्है छी? ठंडी मे कठुआइत रहै छी, अथी हिरैन जते अथी करैत रहै छी से। हमर मर्जी, मन हेतै पेन्हबै, देखा, नहि मन हेतै देखा। नहि पेन्हबै। केकरो हमरो बस से में बजे छियै। गार्जियन अहें बनि जाय। हिनकर बेटा बियाह कर लेलकै, बाहर में चलि गेलै, एकरा अथी सोचलकै कि हमर घर वाली घरे है, आ हमरा कतौ घूमे फिरे के मन नहि करे, कतौ जाय के मन नहि करे है। चलि जाउ अखन के, चलि जाउ, राति के बिना चलि जाउ। अखन तऽ किया जेबै हम? तऽ माँ सज बुझि गेल, अपन तैयार भऽ गेल हन। तऽ की तैयार नहि हो? भाग भाग, अहाँ तऽ आओर बेटा की भऽ गेलहुँ, मुँह हमरा से लगा लै छी से। तऽ की है मुँह नहि लगैए तऽ? बेटा हमरा पर छोड़ने छै तऽ अहाँ अपने कहब शासन दे। बेटा छोड़ने आँय? के हमरा कोन जरूरत है? की जरूरत यऽ करै छी? हमरा केकरो बात के कोई असर नहीं पड़ै छै, हमरा नहीं जरूरत है केकरो। हँ हँ, अहाँके तऽ दैते ने असर पड़ैया, आ जकरा झोला पड़ै छै तकरा नहि असर पड़ै छै। हैं? कथी झोले पड़ै छै हमरा? कथी हो जेतै से बीमारी कथी पकड़ भऽ लेतै, जेतै? ठंडी मारि देतै तऽ मारि देतै, तऽ मारि देतै, हम कपड़ा लत्ता नहीं ओढ़बी। हाँ। फुलैत बनैत रहू आ जाइत रहू ने, सिंगार पटार करैया हरदम, तऽ बुझै किया नहीं हीरोनी बनबी? देखा देखा, माथो पर सिंगार लै छै, देखा। अरे कोनो अथी नहि यऽ संस्कार। झूना लाल काका चाहो। झूला जाओ। आउ, ओ की कोनो गप करै छलौ? हँ। अच्छा अच्छा, ए, कहलियै कि पाहुन एलखुन हन। पाहुन ने? हँ। गोर लगै छियनि। निके निके। लाल दाई के बर, लाल दाई के बर। हँ, चिन्है छियै, चिन्है छियै। चिन्हला? हँ हँ हँ, बहुत दिन मंगलपुर पर- वाला। बहुत दिन पर एलै। हँ हँ हँ, बस सुन। एते राति के किया एलै? आयल छलै अपने हरियरपुर में भैंसी खरीदै लए। ओ। बुझलहक, आब राति भऽ गेलै, ताहिके चलते पाहुन गोर कहलकै लगै छियनि पाहुन। से लगमे गोर सासु नहि लिया लागू। कनि भेने आबै अहाँ छी। हमरा से सीना लागू, सीना। हे देखा देखा के फेर सबसे रिश्ता अहाँ बना लिअ। पाहुन आँय? की होलै? सरोजनी लगतै ने तऽ कनि नहि, नहि। मिल लेलियै, की भऽ गेलै? हमरा तऽ भावो लगैया जे बात यऽ। बाप रे बाप, किछु ने हमरा फुराइत रहे। कोइ आबै छै आ सबसे अथी। कहलनि पाहुन। हँ। किया नहि आबै छलखिन? हँ तऽ की कहै छी, खेती पथारी माल जाल में लागल रहै छी, ताहि दुआरे नहि आबैत रहै छी। आ ओहो अचानक लिए महींस खरीदे ला राति भऽ गेलै, तऽ कहलियै जाइ छी कनि साला साहेब के यहाँ, लेकिन ओहो घर पर सब तोड़ि देने छै, रहै के दिक्कत छै, ताहि दुआरे लऽ के एलै हन। कोई बात नहीं है। ई बात यऽ कहू। हँ, कहलियै काका। हँ। तू तऽ जानबे करै छहक, हमर तऽ घर दुआरि तोड़ि के नया घर बना रहल छियै। हँ, से तऽ मालूम यऽ हमरा। देखबे करै छहक, चारू कता बाउंड्री देलियै, माटि भरा रहल छियै। हँ। घर बनै में तऽ कनि टाइम लगतै, तऽ घर दुआरि नहि है। पाहुन एलै तऽ पाहुनके सुतैके लिए बड़ा दिक्कत हुई, ताहि दुआरे तोरा नंग लऽ के एलियै। कोन भारी गप छै, सुति रहतै एतै, हम सुति रहबै एतऽ। हँ, तऽ बढ़िया रहतै पाहुन। हँ साला साहेब। कनिया ये। केना सुति रहबै? जाउ ने सुतै लए। ठीक छै, जाइ छियै। छिटकिली सब लगा ले। हँ। मोन तो हैया के कर दू कनखी चलैया, अथी चलैया, कोइ आबैया तऽ बुझै छै मटिये भऽ गेल। केना सुति रहू पाहुन? छिटकिली लगा ले। हिनके तऽ सुति रहियै। पाहुन। हँ, सुति रहू ने एतै। आ कि अंदर चलि जाउ? नहि नहि, एतै सुतू ने, अंदर की जाय? ठीक है। हमहूँ सुति रहै छी एतै। कहली साला साहेब। हँ। तऽ ठीक छै, अहाँ जाउ जाउ, हम एतऽ सुति रहै छियै, की हँ करबै? तऽ यहाँ सुति रहू, हम चौकिए पर जाइ छी ओतै। हँ, देखाइए हँ, देने सुति छलहुँ। रहब। काका। हँ हँ। कोनो तरह के दिक्कत हेतै तऽ पाहुन के कनि देखैत रहिहा। ठीक छै, कोनो चीज के की दिक्कत रहतै? कम्बल सबके नहि ने दिक्कत हँ तोरा? नहि नहि, कम्बल तऽ छै, इएह मे भऽ गेल, नमहर कम्बल। अच्छा अच्छा, पाहुन। हँ हँ। आब तऽ ठंडो नहि लागत, एक नंबर मोटका कम्बल ये, आराम से सुति रहू। ए कोनो तरह के दिक्कत हैत तऽ काका के कहबै। ठीक है, ठीक। चलै छी तऽ हम। ठीक है। हँ ए। तेहन कम्बल छै से एकदम गनिया दै छै तुरन्त। कहलियनि बाबूजी। हँ। हवा तावा नहि ने छोड़ै छथिन? आब कखनो के छूटिए जाइ छै हवा, तऽ ओकर मालिक छै हवा के, से खोब। तऽ पिछवाड़ा ओन्नी घुमा के रखथिन। अच्छा, ठीक छै, ठीक छै। सब बुते छूटै छै, हमरे बुते नहि छूटै छै। से तऽ छूट जाइ है, ई रोके वाला चीज थोड़ी है। अरे तोरी बहिनी, हाय, ई बुढ़वा तर हम सुतौ? बुढ़वा केहने दुन गन्हैन गन्हैन महकै है, खरैन खरैन। बुढ़वा तर सुतब तऽ हमरा नींदो नहि हैत। एना करै छी, सरोजनी तर जाकऽ सुति रहै छी। ओनाहितो सरोजनी जी हमरा आँखि मारै छलै, इशारा करै छलै। सरोजनी जी, यही सरोजनी जी, सरोजनी जी। अरे तोरी बहिनी, गेट खुलले है, एहिके मतलब पहिले से प्लान फिट भेल है, खोल के रखने है कन हमरा ला गेट। देखियौ के सुति रहै छै, ठंडो ज्यादे लगै छै, एते आराम से अपन सुति रहै छी दुनू गोटा। हम छी पहुना। हाँ। की भेल, डेरा किया गेलियै? सुतल है बुढ़वा अहाँके, सुतल है ने, ओकरा पता है कन कि हम घर में घुसि गेलियै। बाबूजी सुतल छी? हाँ, नींद में है, फोफ काटि रहल है। ए पाहुन, तऽ अहाँ बाहरे सुतियै ना? बाहर हमरा नहीं नींद होइए। मेन बात है कि हमरा पजिया के सुते के आदत है, भरि पजा के केकरो धेली न तब हमरा नींद आयल। आ बुढ़वा छलै हमरा बगल में सुतल, बुढ़वा के केना पजिया के सुति के, आ ओहो बुढ़वा एक हाथ के है, केना मारैते तब। ओ ई बात छै, अहाँके पजिया के सुते के आदत या? हाँ। तऽ दाइ के किया नहि ले लेलियै पजिया के सुते ला? केना, हम तऽ आयल छलै महींस खरीदे ला ना, जे ओकरा लऽ के एतियै तब। आओर सब कहू ने। आर सब बड़ा जीजाजी, लेकिन अहाँ ठीके छै। सुपर लागै छी कन। सच में? हाँ। आइयो पाहुन, अहाँ देखियौ केना कहै छै, हमरा सुते के आदत यऽ पजिया के, हमर घरवाला के सिहनता नहि लगै छै पजिया के सुते के, अहाँ कहियौ तऽ। उहे बात तऽ हम कहे वाला छी कि केना बिना स्या के रहै छै ठंडा में। की आँय? करू, केहनो ठंडा में सुटुक उटुक के सुति रहै छी कमर ओढ़ि के। बुझियौ, अहाँके तऽ ठंडा के समय में स्या के साथे रहे के चाही। हमरा साई के नाम नहि लियौ, ओकरा बज्जर खसतै कोइ फुटा के बज्जर खसुआ के, एक नंबर के हरामी मर्दाबा। कितना दिन फोन केलियो जे चलि आउ ने ठंडी में, चलि आउ ने, नहि आबे के नाम लै छी, खाली पैसा पैसा करै छी, खाली पैसे कमाइ छी कोइ फुटा बज्जर खसुआ। खैर छोड़ू छोड़ू, चलू दुनू आदमी सुतै छी, आराम करै छी। औ। ए, ठीक छै। औ। पानि पी लै छी। अरे तोरी के, ई तऽ बज के नमहन बात छेबे नहि करे चुनाव लाल के नमहन। ओ किछु बात जरूर है, लागैए हमरा पुतौआ लग ई चलि गेल हँ। पहिलैएसँ जखनिते देखै छलहुँ बतियाइत तखनिते बुझि गेलहुँ, आ ओकरे पर शक बुझा रहल एकरा। देखबाक चाही एकरा, अन्ना नहि छोड़बाक चाही एकरा। अरे तोरी के, अरे तोरी के, मोन तो होइया कि मरि जाउ ओहिसँ नीक से सरिया के चिपैक के सुतल ये। ई मोगियो केहन ये से नहि के हमर पुतहुआ। अपने बाप एकदम पजा के देने ये। सबसे नीक आब हमरा हैत आ चुनाव लाल के जाके कहि रहल छियै, सरिया के लगा दै छी। आब जा रहल छियै, कहलियै छोड़बै नहि एकरा हम। चुनाव लड़ना छै ए चुनाव लड़बा रे, नीन पड़ल छै। ओ काका, की भेल? बाप कलुआ, की भेले करै छै? तेहन कुटुम्बा छौ से नहि कहि। की भेलै से? हमरा पुतहु लग घुसल छौ। अरे साला के कुटुम हौ? हाँ। बुझक ई पहुन माँ हम के पानि पिए ला उठल छी तब हम देखलू। अरे बाप रे बाप, बुझक तऽ ई तऽ बाप रे बाप, एहन नहि हम बुझलू। कता हे हौ? घरे में छै अखन। अखन तऽ घरे में? हाँ। चला तऽ, चला तऽ, स्पॉट पर पकड़ै छी ओकरा। एहि दुआरे हम घर नहि गेलहुँ हन, चल। देख के एकरा हम अथी केलहुँ। चला चला चला, कहाँ है? देखी कहाँ छै। अरे साला सत्य खच्चर नंबर वन या से यौ यौ। एक नंबर पिजायल या। यौ पाहुन। के है? पाहुन। हाय हाय हाय, सुतल कतौ अथी। अहाँ चल छिछा राखने छी। ए काटि देबौ। धुर जाओ, धुर जाओ। सरिया के तखन ते नाक कान अहाँ कटबै लए एलहुँ एतऽ? नाक कान कटबै लए एलहुँ? एहन नहि देखै। आइयो हमरा घर दुआरि नहि छै, अहाँके हम एतऽ पनाह देलहुँ, कहलहुँ एतऽ सुति रहू। आँय, आ तब अहाँ एकरा घरे में डाका डाले लगलियै। की भऽ गेलै? सुति रहलियै है, तऽ ठंडा लगै छल कन। आ ई कनिया केहन छलै? आँय, एको रत्ती शरम विचार नहि एकरा बुझत। पाहुन के जार लगे छलै ना। एक नंबर गुंडा नंबर वन गा खच्चर नंबर वन गाय भैंस के एहन हम की छलै बाबूजी, कर कुटुम छी एकर, कनि सुति रहलै कम, हमरा ठंडा लगै छल हाय, अन्दर मे, बाप के बुझलियै? यार, ठंडा लागै ठंडा छल अहाँके। ठंडा लागै छलै हमरा। आइयो कम्बल छलै ओतऽ। आँय, और कम्बल दऽ दी तू अहाँके देह पर करैया। बाप रे बाप, आ कनिया अहाँके शरम विचार नहि होइया? ठंडा लगे छलै ना। ठंडा अहाँके जाके लागै छलै, सटिया के सुते में बड मोन लागैया। हाँ तऽ बन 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 सुते दे, एखन नींदो हाय, कहाँ पूरा कथी भेलै हन सुतै कन? दिअ? अहाँके सुतै लए नींदो देलक नहि पूरा भेलै हन कन हमर। पूरा नींद नहि भेल है अहाँके? नींद की है, दोसरे धिया दिया। केना बजै छै कनि? अहाँके एना कऽ के एतऽ सुता देने छलहुँ, अहाँ किया गेलियै ओहि घरमे? एतऽ हमरा नींद नहि होइ छल। नींद नहि होइ छल? पलसी ही बाबूजी सनन सनन पऽ दै छलै, तें दुआरे हमरा मोन अरे केना दुन सरन सरन पऽ दै या गन्हन गन्हन पऽ दै, हाँ, ओकरा बुढ़बा के उठा दैतियै। छुछुनर वाला काम करै छै। की भऽ गेलै? घर में घुसि गेलै, हाय, सुति रहलै। की भऽ गेलै? केकरो बेटी पुतहु नंगा घुसि जेबै यौ? हाँ, अच्छा ठीक है, आब नहि सुतबै, आब एते सुति रहै छी। जाउ ना तऽ सुता दे, जाउ निकलू एतऽ से। जा जा जा, ई कोन बात भेलै? लऽ जाउ चूड़ा नहि। ई कोन बात भेलै? सुते दे। नहि सुता देबा कखनो नहि। निकलू घर से, अहाँ पर कखनो अंदर। आ बाप के अलुआ सुतै ई देतै कोन बात बुढ़बा? निकलू घर से। बुढ़बा नहि सुतै देत आब। चलू चलू। अहाँ अहाँ पर छिछे कोनो बिछा विश्वास केहन नहि। यऽ? हाँ, नीक चालि चलन रहितै तब ने, कुत्ता बिलाइ वाला चालि चलन रखने छलियै। एते राति के हम कतऽ जेबै? आब कतऽ जेबै? हैत तऽ हमरा लग सुतैके हैत तऽ सुतू, आ नहि तऽ जाउ अपना गाँव, अपना गाँव जाउ, ओसमे सुतब। चलू, बात करैया। फेर गट चलू मारैया। ओमहर फेर सीधा काटि दे से अच्छा, कहै ठीक छी। है। ओने कर। ठीक है, चलै छी साला साहब, चलू ने। चलू। बुझियौ, देखलियै सब्सक्राइबर बाबू, ई पहुनमा के झूनालाल काका ओतऽ सुता देलियै, आ से देखियौ केहन चालि छिचा राखने छलै। हाँ, एहन राखैके चाही? आइयौ कोइ अहाँके पनाह दैया, कोइ सुतैके व्यवस्था देलक, तऽ अहाँ ओतऽ ने सुतबै जतऽ सुता देलक, आ कि उठि के चलि जेबै दोसर ठाम? ताहि दुआरे कहै छी, जेहन गलती हमर पाहुन केलक ओहन गलती अहाँ सबके कखनो नहि करब।